नमस्कार, टुडे समाचार में अपने सबै गोटे के स्वागत अछि। हम अंजलि। समाचार शुरू करी। मध्य प्रदेश सभा सदस्य ललिता दास ऊपर सिरहा लहान में सांकेतिक आक्रमण के प्रयास भेल प्रसंग से मध्य प्रदेश सभा सदस्य ललिता दास विद्रोही ऊपर सिरहाक लहान में सांकेतिक आक्रमण के प्रयास भेल अछि। मध्य प्रदेशक राजधानी जनकपुर धाम से मंगल दिन रात करीब 12:30 बजे देश पूर्व पश्चिम लोकमार्ग अंतर्गत लहान नगरपालिका 1 स्थित एनएमबी बैंक लग में बस से उतरला बाद 2 गोटे अपरिचित युवा सांकेतिक आक्रमण के प्रयास केने दास बतौलथि। बस से उतरला बाद 2 गोटे युवा पूर्व दिस आयल आ हुनका पकड़ लगला बाद 50 मीटर दक्षिण रहल घर दिस दौड़ैत बेटी के फोन क क गेट खोलबाक लेल कहि क भीतर पैसल ओ बतौलनि। अपना प्रदेश संसद में दलित, महिला, अन्याय में पड़ल व्यक्ति आ हुनका सब ऊपर अत्याचार करबला सबके विषय में बात उठाबि रहला से अपन आवाज बंद करबाक षड्यंत्रमूलक ढंग से आक्रमण प्रयास भेल हुनक कथन अछि। इलाका प्रहरी कार्यालय प्रमुख प्रहरी नायब उपरीक्षक कैलेश राय प्रसिद्ध प्रदेश सांसद ऊपर आक्रमण के प्रयास भेल बारे में भिनसर 12:42 में खबर पौला बाद अपना तुरंते मोबाइल टोली के पठौने बतौलनि। प्रहरी के मोबाइल टोली नगर के भीतर भाग में भेला से हुनक घर भेल ठाम में 20 मीटर भीतर पुग क वैह क्षेत्र अगल बगल खोज तलाश क क घूरल ओ जनौलनि। घटनाक विषय में सीसीटीवी कैमरा के फुटेज देख क अनुसंधान करबाक सेहो ओ बतौने छथि। आक्रमणकारी के पहचान खुलला बादे नियंत्रण में ल क कानूनी कार्यवाही आगा बढ़ेबाक हुनक कथन रहल अछि। जनकपुर धाम में दमाद द्वारा ससुर के चक्कू प्रहार क क हत्या कयल गेल अछि। जनकपुर धाम उपमहानगरपालिका 15 कुआरामपुर रहबला 65 वर्षक वासुदेव प्रसाद विमल के हत्या भेल अछि। विमल के हुनके दमाद जनकपुर धाम 21 कुर्था के 48 वर्षक बेचन महासेठ आइ भिनसर 9:45 बजे घरे में चक्कू प्रहार केने प्रहरी जनौलक अछि। जिला प्रहरी कार्यालय धनुषा प्रहरी प्रवक्ता डीएसपी वरुण बहादुर सिंह के अनुसार जग्गा संबंधी घरायसी विवादक कारण बेचन ससुर के घरे में चक्कू प्रहार केने अछि। पेट में चक्कू प्रहार कैला बाद ससुर गंभीर घायल भेल छलथि। हुनका इलाजक लेल प्रादेशिक अस्पताल जनकपुर धाम पुगौला बाद 10:30 बजे चिकित्सक हुनका मृत घोषणा क देने छल। घटना बाद चक्कू प्रहार करऽवला दमाद बेचन फरार भ गेल अछि। घटना बारे और अनुसंधान भ रहल जिला प्रहरी कार्यालय धनुषा जनौलक अछि। मृतक वासुदेव जनकपुर धाम उपमहानगरपालिकाक मेयर मनोज शाह के अपने काका रहल छथि। सिरहाक अर्नमा गाउँपालिका 1 स्थित बुढ़िया चाप गाम में शनिदिन एक पुरुष के शंकास्पद मृत्यु भेल घटना में प्रहरी 2 गोटे के पकड़लक अछि। शनिदिन स्थानीय 35 वर्षक अजय महरा मृत अवस्था में भेटल छल। घटना के शंकास्पद 2 गोटे के नियंत्रण में ल क अनुसंधान भ रहल जिला प्रहरी कार्यालय सिरहाक सूचना अधिकारी प्रहरी नायब उपरीक्षक वीरेंद्र कुमार पासवान जानकारी देलनि। पकड़ायल में मृतक के श्रीमती आ दोसर एक युवक रहल अछि। घटना शंकास्पद रहल आ सब परीक्षण प्रतिवेदन अयला बादे थप रहस्य खुलबाक डीएसपी पासवान बतौलनि। सब परीक्षणक लेल धरान स्थित बीपी कोइराला स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान में पठाओल गेल अछि। शनिदिन महरा के सब खेत के लग में रहल आम गाछ के नीचा उज्जर कपड़ा से गर्दन बन्हायल अवस्था में भेटल छल। नेपाली कांग्रेसक नेता तथा संविधान सभा सदस्य राम अयोध्या प्रसाद यादव के निधन भेल छथि। 12 के स्वर्ण गाउँपालिका 2 कवही गोठ घर भेल यादव के 72 वर्षक उमेर में वीरगंज स्थित हेल्थ केयर अस्पताल में इलाजक क्रम में बीतल राति निधन भेल बेटा सत्येंद्र यादव बतौलनि। यादव लंबा समय से मधुमेह रोग से ग्रसित छलथि। ओ 2070 सालक दोसर संविधान सभाक निर्वाचन में 12 निर्वाचन क्षेत्र नंबर 1 में कांग्रेस से निर्वाचित भेल छलथि। स्वर्गीय यादव नेपाली कांग्रेस 12 के पूर्व जिला सचिव महासमिति सदस्य सेहो छलथि। हुनक 2 बेटा 2 बेटी आ श्रीमती रहल अछि। हुनक आइए दिन में 1 बजे अंत्येष्टि कयल गेल परिवार जनेलक अछि। हुनक निधन से नेपाली कांग्रेस 12 एगो अभिभावक गुमौने तथा पूरा पार्टी के अपूरणीय क्षति पुगल नेपाली कांग्रेस 12 सचिव राजेश रौनियार बतौने छथि। बाकी में श्रीमती के करेंट लागल देखला बाद बचाव गेल एक व्यक्ति के मृत्यु भेल अछि। मृत्यु होबयवला में बैजनाथ गाउँपालिका 2 कलरामपुर स्याली गाँव रहबला 83 वर्षक खड़गलाल जयसी रहल छथि। हुनक बुधदिन भिनसर घटनास्थले में मृत्यु भेल प्रहरी जनेलक अछि। अपने घर में हैंडपंप के मोटर से पानी तानबाक क्रम में हुनक श्रीमती के करेंट लागल छल। श्रीमती के करेंट लागल देखला बाद खड़गलाल बचाव गेल छलथि। करेंट लागि कऽ घायल भेल जयसी के श्रीमती के इलाजक लेल मेडिकल कॉलेज कोहलपुर पठाओल गेल अछि। एहि सम्बन्ध में प्रहरी आवश्यक अनुसन्धान भ रहल जानकारी प्राप्त भेल अछि। थाईलैंड सँ 5 किलो गांजा लऽ कऽ आयल भारतीय नागरिक विमानस्थले में पकड़ायल अछि। पकड़ायल में भारत धर भेल 31 वर्षक मोहम्मद ईसा क्रची ककरी चाल पुथिया परियाल रहल अछि। हुनका त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल सँ प्रहरी पकड़लक अछि। थाई लायन एयर के उड़ान सँ काठमांडू आयल हुनका लगेज में 5 किलो 30 ग्राम गांजा भेटल प्रहरी जनौलक अछि। कार्यवाहक प्रधानमंत्री एवं सहकारी विकास माफ करब शहरी विकास मंत्री प्रकाशमान सिंह निजामती विधेयक में चलखेल करऽवला के कारबाही होबऽ परबाक बतौने छथि। आइ काठमांडू में कागेश्वरी मनोहरा नगरपालिकाक नवनिर्मित प्रशासनिक भवन उद्घाटन करैत निजामती विधेयक ऊपर नीचा नीचा भेल कहैत छानबीन हेबाक बतौलनि। छानबीन बाद जे केओ दोषी भेलो पर कारबाही हेबाक ओ जनौने छथि। प्रतिनिधि सभा से पारित भेल संघीय निजामती विधेयक में कूलिंग पीरियड के अवस्था कयल गेल छल, मुदा बाहेक शब्द के कारण समस्या सिर्जना भेल अछि। सिंह संविधान निर्माण कयला पर हस्ताक्षर करऽवला सबके संविधानक विरोध करबाक उचित नहि भेल धारणा रखलनि। ओ सरकार के आलोचना करैत नेता सब अपना सरकार में रहला पर की काज कयलक से बिसरह नहि हेबाक सेहो बतौलनि। तहिना ओ सरकारक काज कारबाही के जनता देख कऽ बैसल कहैत जनताक लेल काज करऽ अपना सब राजनीति में आयल सेहो बतौने छथि। सातु प्रदेशक प्रमुख सब राष्ट्रीय रामचंद्र पौडेल संग शिष्टाचार भेटघाट कयने छथि। आइ भिनसर राष्ट्रपति भवन सिगल निवास में सातु प्रदेशक प्रदेश प्रमुख सब शिष्टाचार भेट कयलनि। एखन कोशी प्रदेश प्रमुख परशुराम खापू, मध्य प्रदेश प्रमुख सुमित्रा सुवेदी भंडारी, बागमती प्रदेश प्रमुख दीपक प्रसाद देवकोटा, गंडकी प्रदेश प्रमुख दिल्लीराज भट्ट, लुम्बिनी प्रदेश प्रमुख कृष्ण बहादुर घरती मगर, कर्णाली प्रदेश प्रमुख यज्ञराज जोशी आ सुदूरपश्चिम प्रदेश प्रमुख नाजिर मिया रहल छथि। भेट क क्रम में प्रदेश प्रमुख सब अपन अपन प्रदेशक अवस्था बारे जानकारी करौने छलथि। पूर्व राष्ट्रपति विद्यादेवी भंडारी आइ सँ राज्य के दिस सँ प्राप्त करैत आयल सेवा सुविधा त्यागने छथि। नेकपा एमाले के राजनीति में सक्रिय हेबाक घोषणा कयला बाद भंडारी यह निर्णय कयलथि। पूर्व राष्ट्रपति भंडारी सरकार पूर्व राष्ट्रीय प्रमुख के प्रदान करैत आयल सेवा सुविधा त्यागने पत्र गृह मंत्रालय में बुध दिन दर्ता भेल अछि। भंडारी के सचिवालय से आयल पत्र दर्ता भऽ कऽ संबंधित शाखा में पठाओल गेल गृह मंत्रालय जनैलक अछि। सरकार प्रदान केने सेवा सुविधा परित्याग करबाक भंडारी पहिल नेता बनल छथि। प्रधानमंत्री आ सभामुख भऽ चुकल नेता सब सरकारी सेवा सुविधा लऽ के पार्टी के कार्यकारी भूमिका में रहल छथि। भंडारी के हक में पूर्व राष्ट्रीय प्रमुख के हैसियत में देल जाय वाला सुरक्षा प्रोटोकॉल ओ चहलो पर त्याग कर नहीं मिलबाक आ सेना तथा प्रहरी प्रदान करबाक मंत्रालय के एक उच्च अधिकारी बतौलनि। भंडारी के गृह मंत्रालय एक उप सचिव शहर के स्वकीय सचिव कार्यालय सहयोगी के लेल महीना के 1.5 लाख रुपया उपलब्ध करौने गृह मंत्रालय जनौलक अछि। खानेपानी मंत्री प्रदीप यादव संयुक्त राष्ट्र संघ के आयोजना में स्पेनक सेभिल्ला में संचालन भेल विकासक लेल वित्तीयकरण शीर्षक में 4 अंतर्राष्ट्रीय सम्मेलन सँ नेपाल के खानेपानी तथा सरसफाई क्षेत्र में नया दिशा दिस उन्मुख करा कऽ महत्वपूर्ण योगदान पुगेबाक बतौने छथि। संयुक्त राष्ट्र संघ के आयोजना में 30 जून से 3 जुलाई 2025 धरि स्पेनक सेभिल्ला में संचालन भ रहल विकासक लेल वित्तीयकरण शीर्षक के 4 अंतर्राष्ट्रीय सम्मेलन के विमर्शक कार्यक्रम में सहभागी भेल मंत्री यादव यह बतौलनि। सम्मेलन में नेपालक राष्ट्रीय प्रतिबद्धता सब गोटे के लेल सुरक्षित खानेपानी आ सरसफाई सुनिश्चित करबाक बारे में अंतर्राष्ट्रीय समुदाय के अवगत कराओल गेल आ सन् 2022 के मंत्री स्तरीय सम्मेलन में देखायल कमजोरी सब सुधार करैत एखन उच्च राजनीतिक तह सँ प्रभावकारी कार्यान्वयन के दिशा तय कयल गेल मंत्री यादव जानकारी देलनि। सन् 2019 में खुला दिशा मुक्त राष्ट्र बनल सफलता सँ प्रमाणित भेल जेहन एखनक लक्ष्य सुरक्षित समावेशी आ दिगो खानेपानी तथा सरसफाई सेवा सुनिश्चित करबाक रहल ओ बतौलनि। प्रधानमंत्री ओली के नेतृत्व में नेपाल खानेपानी तथा सरसफाई क्षेत्र में आगा बढ़ौने यह प्रयास राष्ट्रीय मात्रे नहि अंतर्राष्ट्रीय स्तर में सेहो उदाहरणीय बनबाक मंत्री यादव विश्वास व्यक्त कयने छथि। एखन देशभर मनसूनी वायु के प्रभाव रहल आ मनसून के न्यून चापीय रेखा सरदर स्थानक आसपास रहल जल तथा मौसम विज्ञान मौसम पूर्वानुमान महाशाखा जनौलक अछि। वएह कारण देशक अधिकांश भाग में आइ बरसातक संभावना सेहो रहल अछि। आइ देशभर साधारणतया बदली रहबाक आ कोशी, बागमती, गण्डकी, लुम्बिनी आ सुदूरपश्चिम प्रदेश लगायत पहाड़ी भूभागक किछु स्थान में मेघ गर्जन आ ठनका सहित हल्का सँ मध्यम बरसात होब सकत। महाशाखाक अनुसार कोशी, बागमती, गण्डकी, लुम्बिनी, कर्णाली आ सुदूरपश्चिम प्रदेशक पहाड़ी भाग के 1-2 स्थान में भारी बरसातक सेहो संभावना अछि। 24 घंटाक अवधि में 50 सँ 100 मिलीमीटर मापन हेबाक के भारी बरसात भेल मानल जाइत अछि। आइ देशक उच्च पहाड़ी तथा हिमाली भागक किछु स्थान में हल्का सँ मध्यम बरसात आ हिमपात के सेहो संभावना रहल महाशाखा जनेलक अछि। टुडे समाचार में अब आर्थिक समाचार। बुधदिन बाजार में सोनक मोल बढ़ल अछि त चांदी के मोल घटल अछि। नेपाल सोन चांदी व्यवसायी महासंघक अनुसार आइ तेजाबी सोन 1200 रुपया से बढ़ि कऽ प्रति तोला 1,91,700 में किनबेच भेल अछि। तहिना चांदी के मोल सेहो 10 रुपया से घटि कऽ प्रति तोला 2145 रुपया में किनबेच भऽ रहल नेपाल सोन चांदी व्यवसायी महासंघ जनौलक अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय समाचार। बांग्लादेश के अंतर्राष्ट्रीय अपराध न्यायाधिकरण आईसीटी पूर्व प्रधानमंत्री शेख हसीना के अदालत के अवहेलना के मुद्दा में 6 महीना के लेल जेल सजाय सुनौने अछि। ढाका ट्रिब्यून अनुसार उपदस्त अवामी लीग नेतृत्व सेहो रहल हसीना के न्यायाधीश एमडी गुलाम मोर्तुजा मोहम्मद मोजुमदार के अध्यक्षता में रहल 3 सदस्य इजलास द्वारा जेल सजाय बुध दिन सुनाओल गेल अछि। तहिना गायबांधा के गोविंदगंजक साकिल आकंद के सेहो एहि मुद्दा में 2 महीना कैद सजाय सुनाओल गेल अछि। हसीना 11 महीना आगा परित्याग कऽ कऽ देश छोड़ने छलथि। जून 2025 में आईसीटी द्वारा शेख हसीना ऊपर औपचारिक रूप में मानवता विरुद्ध के अपराध के आरोप लगौने छल। आरोप अनुसार 2024 के जुलाई में देशभर भेल जन विद्रोह क्रम में भेल सामूहिक हत्या के आदेश देववाला में से मुख्य व्यक्ति शेख हसीना रहल अभियोजन पक्ष दावी कयल गेल अछि। मुख्य अभियोजन मोहम्मद ताजुल इस्लाम आ हुनक टोली अदालत में बुझौने आरोप पत्र में हसीना ऊपर जुलाई आ अगस्त 2024 में भेल हिंसात्मक दमन सबके प्रमुख योजनाकार भेल आरोप लगाओल गेल अछि। अगस्त 5, 2024 में शेख हसीना प्रधानमंत्री पद सँ राजीनामा दैत ढाका स्थित निवासी खाली कऽ कऽ भारत दिस प्रस्थान कयने छलथि। वही बेर ढाका में कर्फ्यू के अवज्ञा करैत हजारों प्रदर्शनकारी सब सड़क में उतरल छल। इसराइल द्वारा गाजा में 60 दिनक युद्ध विराम के अंतिम रूप देबा आवश्यक शर्त सब में सहमति जनाओल गेल अछि। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप सामाजिक संजाल ट्रूथ सोशल में पोस्ट करैत प्रस्तावित 60 दिनक युद्ध विराम के अवधि में सभी पक्ष सब संग मिलकर युद्ध अंत्य करक काज करबाक बतौने छथि। मुदा ओ इसराइल द्वारा राखल गेल शर्त सब की अछि से प्रश्न नहि पारलनि। कतारी आ इजिप्टवासी सब द्वारा जे शांति के लेल कड़ा मेहनत केने अछि ओ यह अंतिम प्रस्ताव भेल पेश करता। हमास यह समझौता स्वीकार करबाक आशा रहल आ एहिसँ नीक अवसर फेर नहि आओत ट्रंप लिखने छथि। इसराइल द्वारा गाजा में सैन्य अभियान शुरू कयला बाद कम्ती में 56,649 गोटे मारल गेल गाजा के हमास संचालित स्वास्थ्य मंत्रालय जनौलक अछि। ट्रंप के यह घोषणा दोसर हफ्ता इसराइली प्रधानमंत्री बेंजामिन नेतन्याहू संग के भेंट सँ पहिल कयल गेल अछि। बेस त टुडे समाचार एखन के लेल एतबे। पुनः सँ दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। ताधरि के लेल देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।